जानकी मंदिर के ठीक बगल में मंडप छै। अखन हम सब मंडप पर जायब, ओहिसँ पहिने एक बेर अहाँके परिसर हम देखा दी जे ई अहाँके जे छै से जानकी मंदिर के परिसर छै। मंडप जे छै ओतऽ हम सब जा रहल छी। मंडप के लेल सबसँ पहिने टिकट एतऽ लेबऽ पड़ै छै और टिकट लेलाक बाद जे छै से अहाँके आगाँ जेबाक पड़ै छै। तऽ कतेक शानदार ई दृश्य अहाँ ऊपर देख रहल छियै। एहिके ठीक अपोजिट ई गेट अछि जतऽसँ हमरा सबके जेबाक अइ। देख सकै छियै 3टा टिकट। और एकटा हम शानदार चीज जे एखन हमरा राजू कहला है ओ हम अहाँके बाद में कहब। आउ हम सब जे छै से चलै छी मंडप, मंडप के ओर। एतऽसँ अहाँ टिकट लऽ सकै छी। नहि, एंट्रियो इएह छै, एंट्रियो इएह छै, ओहि दने बंद छै। देखियौ ई कतेक सुंदर मेंटेन कयल गेल छै और ई पार्क टाइप में जे छै से फुलवारी कहि सकै छियै। एहिके ठीक बगल में सामने से अहाँ मंडप देख रहल छियै और ई मंडप के ई दृश्य अछि जे हम अहाँके देखेबाक प्रयास कऽ रहल छी। एहि मंडप पर जे छै से अहाँके देखा सुनी से होइ छै और एहि मंडप पर अहाँके तमाम सारा तस्वीर जे अहाँके रामायण में अहाँके देखैत हेबै ओ सबटा चीज अहाँके देखैके भेट जायत। तऽ आइ के जे हमर सबके ब्लॉग अछि ओ स्टैंड विथ मिथिला के जतेक व्यूअर्स छथि हुनका लेल ई ब्लॉग्स अछि जे हुनका हम देखाबैके प्रयत्न कऽ रहल छियनि जे अहाँके मिथिला धाम कोन रूपसँ जे छै से परिपूर्ण अछि। और चूँकि हमसब अपन संस्कृति रक्षा ओहि हिसाबसँ नहि कऽ रहल छी ताहि दुआरे तमाम सारा चीज जे मिथिलाके एकटा जगजाहिर करै छलैए ओ सब जे छै से समाप्त भऽ रहल छै। तऽ चलू हमसब चलै छी और अहाँके देखाबै छी। चारू कोन पर जे छै से बड़ी सुन्दर जे छै से अहाँके एकटा मंदिर के तौर पर कहियौ या मंडप कहियौ ओ अलग अलग जे छै से जतेक पाहुन छथि हुनकर मंडप छनि बनायल। आउ हम देखै छी। फोटो खींचना मना है, खैर कैमरा लऽ जाय वाला तऽ फोटो घिचबे करते, हाथ में मोबाइल रहते, नहीं मोबाइल रहते तऽ कहुना घिचिए लेते। खैर मना छै तऽ मनाए छै, लेकिन तैयो हम कोशिश करब। मुकेश भाई कैमरा अपने लऽ लिअ, अहाँ अपने टेकल करू। तऽ जे छै से अहाँ एहिठाम बहुत सुन्दर मनोहर दृश्य अहाँके हम देखेबाक प्रयास कऽ रहल छी। अंदर में जे छै से सीताराम और तमाम जे छै से ऋषि मुनि संग जे छथिन से राजा जनक विदेह और ई जे छै से अहाँके कोना कऽ विवाहसँ पहिने जे छै से सबटा चीज होइ छै ओ सब सबटा चीज जे छै से अहाँके एतऽ देखैके भेटत। पंडित जी से छथिन एतऽ सबगोटाके पूजा कराबै छथिन और बड़ी शानदार दृश्य अहाँके देखैके भेटत। पंडित जी ठोप कऽ दिअ कनि चंदन। पंडित जी छथिन से और ई बच्चा के सेहो कऽ दियौ। पंडित जी अहाँ हमरा एहिठाम के बारे में किछु किछु कहू जे कि जानकारी दऽ सकी। जी एहिठाम विवाह मंडप छै भगवान सीताराम के। एहिठाम सामने जुगल जोड़ी छथिन, एहिठाम जनक जी छथिन। कनि जोर से कहबै जे सबगोटा जे सुनै छथिन हुनको लेल ई बड़ी नीक, चूँकि अहाँ एहिठाम सेवा दऽ रहल छी। एहिठाम जनक जी छथिन, सुनैना रानी छै, सदानंद पंडित जी छथिन विवाह करबैत। एहिठाम कौशव जी महाराज छथिन आ सुदर्शना रानी हुनकर छथिन। ओहिके पाछामे जनक जी के लड़का और बहू छथिन, लक्ष्मी निधि और श्री सिद्धि। दुनू तरफ में देखैत हेबै कहीं तऽ ओहिमे चंद्रकला और चार शिला भगवान की जानकी जी के दोस्त। एक बार अहाँ देखा दिअ जे कोन कोन कात जे छै से सामने छै, सामने भगवान सामने बैसल। अच्छा ठीक छै, राम सीता सामने छथिन, सीताराम। हाँ, उनका बगल में छनि चंद्रकला और चार शिला भगवान की फूल माला करब। अच्छा ठीक छै, चंद्रकला और चार शिला। ठीक। तहन छथिन जनक राम जी के पिताजी दशरथ जी महाराज एक तहन छथिन वशिष्ठ मुनि, तहन छथिन विश्वामित्र गुरु जी जे सब जन के लऽ कऽ बरियाती आयल छथिन। एहिठाम त्रेता युग के जतेक भगवान छै भगवान के इच्छा अइ से भगवान एहिठाम प्राप्त छथिन। एकटा कलयुग के भगवान नहि होइ छथिन एहिठाम। ई जे छै से ये हमरा जानकी मंदिर के विवाह मंडप के योजना छी। अच्छा। जे रामायण में लिखल गेल छै। अच्छा, ई चारू कात जे छै से मंडप टाइप कोहबर के। घर छै। अच्छा, कोहबर घर हाँ, छै। भगवान के मंडप नहीं छै, कोहबर घर छै। अच्छा, एहिमे चारू भाई के, चारू भाई के बियाह केला के बाद ई कोहबर घर में रहै छथिन। हमरा मिथिला में अच्छा, ये अनवारी देने छथिन कि कोहबर घर हुनका जरूर होबक चाही। अच्छा, ई जे छै से मिथिला के ई एगो अपन पौराणिक जे संस्कृति छै संस्कृति तकर सएह ने, सएह छियै। और किछु विशिष्ट अहाँ जानकारी दिअ। एहिठाम के विशेषता तऽ विवाह मंडप के इएह छै। कतेक दिन से अहाँ एहिठाम सेवा दऽ रहल छियै? एहिठाम करीबन 20 साल से दऽ रहल छियै। तऽ जे छै से अहाँके ई मंदिर के जे मंडप जे अछि, एहि मंडप के सँ जुड़ल किछु जे चीज छल ओ हम अहाँ सने साझा केलहुँ हेँ। पंडित जी जे छै से अहाँके बतेला है। और चारू कात जे देख रहल छियै ने, ई अहाँके अलग अलग जे पाहुन छथि हुनकर जे छै से कोहबर छनि। तऽ कहीं ना कहीं जे छै से अहाँके चारू कात हमसब घुमि कऽ ई चीजके जे छै से दर्शन कऽ रहल छी। एतेक शानदार एतुका अनुभव अछि जकर हम शब्दमे वर्णन नहि कऽ सकै छी। अहाँ देख सकै छियै सबगोटे चारू कातसँ जे छै से प्रणाम कऽ कऽ परिक्रमा कऽ रहल छथि। और एहि कात जे छै से ई जे जतेक अहाँ देख रहल छियै ई सबके श्री भरत जी और श्री मांडवी दुनू गोटाके जे छै से कोहबर छनि। और ई पाछामे जे देख रहल छियै ई देखा सुनी भऽ रहल छै। मुकेश जी, ई पाछामे जे छै से देखा सुनी भऽ रहल छै। राजू के कहनाम छलैए जे एहिठाम जे छै से जे देखा सुनी होइ छै ओ फाइनल भऽ जाइ छै। तऽ राजू के ई इच्छा छलैए जे अहाँके देखा सुनी जे छै से एहिठाम होइ। तऽ कहीं ना कहीं जे छै से ई शानदार अनुभव अपन राजू शेयर केला है। और एहिठाम जे अहाँ दोसर देख रहल छी श्री लक्ष्मण जी और श्री उर्मिला के ई कोहबर घर अछि। और चारू कात जे मंडप छै एहि मंडप के चारू कात अहाँके कोहबर घर देखे के भेट रहल अछि। एतेक सुंदर परिदृश्य के अपने साक्षी बनि रहल छी। और ई हम स्टैंड विथ मिथिला के मार्फत से अहाँके देखाबऽ जा रहल छी। अब अगला जे अहाँ देख रहल छियै ओ श्री शत्रुघ्न जी और श्रुत कीर्ति के जे मतलब हुनकर जे कोहबर छनि ओ अहाँके ई अहाँ देख रहल छियै। और अहिना ओहिठाम श्री राम श्री जानकी जी के कोहबर बनायल गेल छनि। एहन मानना छै जे इएह ओ जगह छल जतऽ प्रभु श्री राम और माँ जानकी के और तमाम जे छै से हुनकर जे भाय छलखिन हेँ और जे मिथिला में विवाह जे प्रभु श्री राम के भेल छनि और बाकी तीनू भाय के सेहो भेल छनि, ताहिक ई परिदृश्य अछि जाहिके हम अहाँके देखेबाक प्रयास केलहुँ हेँ। तऽ चलू एक बेर जे छै से हम अहाँके बाकी एहि कातसँ जे छै से सेहो नीचाँसँ सेहो हम देखा दी। सुन्दर माहौल छै। हालांकि हम एकटा जे एतुका जे मेंटेन कर रहल छथि सरकार, हुनकासँ निहोरा जरूर करबनि जे अतिक्रमण मुक्ति करथिन, कियाकि बहुत सारा चीज जे छै से अहाँके अतिक्रमण सेहो देखा के आबि रहल छै। और ई प्रभु श्री राम और माता श्री जानकी के जे छै से अहाँके कोहबर भऽ गेलनि। और अहिना ओहिठाम श्री भरत जी और जे छै से मांडवी, श्री मांडवी जी के कोहबर छै। पाछा कहबे केलहुँ हेँ, देखा सुनी चलि रहल छै। हालांकि एतने आउ मुकेश जी, कनिक जे छै से कोशिश करब जे ओहो दृश्य अहाँके हम देखा दी, कोना के वार्तालाप होइ छै। मुकेश जी के लेल तऽ अनुभव राजू अपन साझा केबे केला है जे कम से कम जखन देखा सुनी हेतनि तऽ चूँकि एतऽ कहल जाइ छै राजू की छै, एक सेकेंड कनिक एम्हर आनब, की छै अहाँ की कहि रहल छलियै? कहि रहल छलियै जे यहाँ पर देखा सुनी होइ छै तऽ ज्यादातर रिश्ता फाइनल भऽ जाइ छै। ये मानना है यहाँ पर जकर देखा सुनी होइ छै ओकर रिश्ता फाइनल फाइनल भऽ जाइ छै। तऽ मुकेश जी के, मुकेश जी लेल अहाँ की कहि रहल छलियै हमरा कान में? यहीं पर करवायल जाय। अच्छा, अच्छा, अच्छा। देख रहल छी अहाँ ई राजू बाबू के जे छै से ई अपन एकटा इच्छा छलनि हेँ जे साझा केला है। तऽ एहिठाम जे छै देखियौ हुए सेनुर टीका पाली जे किछु होइ छै अपन जेना जे होइ छै एहिमे तऽ पता नहि, आइडिया नहि अइ केना की देखा सुनी होइ छै। बाकी जे छै से अहाँ देख सकै छियै। तऽ ई सम्पूर्ण दर्शन हम अहाँके करबेलहुँ हेँ। और एहिठाम अहाँ जे छै से श्री लक्ष्मण जी और श्री उर्मिला के जे छै से कोहबर भऽ गेलनि। देखियौ चारू कात के परिदृश्य बड़ी अनूठा छै, लेकिन जगह बहुत कम छै। मुकेश जी, अहाँ एहिके बारे में की कहऽ चाहबै? जगह तऽ जे छै से सफिशियंटे छै, और दोसर कनि एहिमे अगर कनि और एकरा सबके मेंटेन कयल जाय तऽ ई और सुन्दर भऽ सकै छै और ई और भव्य भऽ सकै छै। जेनाकि एहिसँ पहिले अपना सब म्यूजियम गेल छलहुँ हेँ, ओतऽ देखलियै ओतौ कनि अव्यवस्था छै। अगर एतऽके व्यवस्था सब चाहे तऽ कनि और बदलाव कयल जा सकैए। हालाँकि देखैमे तऽ काफी बुझा रहल यऽ साक्षात दर्शन कऽ रहल छी ओहि समयके। बाकी जेना साफ सफाइ देख सकै छी तऽ ओहिमे कनि और मतलब बेहतरी कयल जा सकै छै। बाकी ओवरऑल अगर पूछल जाय तऽ बहुत बढ़िआँ, बहुत मजा आबि गेल। और एकटा चीज जे सबसँ अलग देखै लए भेटल कि एतऽ जे सूर्यके रोशनी छै से काफी जल्दी आबि जाइ छै। हमरा बुझाइए सबसँ पहिले अगर सूर्यके रोशनी अबै छै तऽ शायद बनारसके बाद इम्हरे अबैया कि की, कारण एतऽ काफी गर्मी लागि रहल छै, ठंडाके बिल्कुल भी महसूस नहि भऽ रहल यऽ ठंडा, और काफी मजा आबि रहल यऽ घुमि फिर कऽ। पीछा अहाँ देखिए सकै छियै रंगमंच सजल छै। तो सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद। आइ के जे हमर सबके यात्रा छलै ओ छलै जनकपुर धाम के, और जनकपुर धाम एलहुँ और अहाँ सब गोटा के लेल ई छोट एकटा वीडियो भऽ सकैए कनिक पैघ हुए, चूँकि हम दुनू ठाम के कवर केलहुँ हेँ और कोशिश केलहुँ हेँ अहाँ सब गोटा के पूर्ण रूपसँ जे किछु तथ्य छै, जे किछु हमरा भेटैके देखैके भेटल है, ओ सबटा चीज संगे साझा करी। बहुत बहुत धन्यवाद। जय हिंद, जय मिथिला।